चल ना या ना बुआ आ चल ना आबि गेली चल ना हे तेरी लिया ना आरो कन के तू चल चल अरे या ना कहै छौ सुनै नहि छी या ना बुआ या चल ना, चल ना, चल ना, बुआ रे, चल चल ना हे या सुन ना अच्छा ले हम बोकै चल या बोक ले अरे उठना तेरी का ले या ले भेलौ बहुत तो हम मजा लगे हो मजा लगे हो एक जब हमरा बकरी के जान दैया खाई वाला के स्वादे नहीं है तेरी का नहीं चकबो हम नहीं चकबो कहै छियौ ने कहै छियौ ने कहिते छलियौ जे हम नहीं चकबो ले बुकार उठ उठ ले बाबू टांग टांग टूट गेल ले आब तऽ चल ना अरे बुआ रे चल ना चल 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 अरे तऽ नहीं सकबो तऽ हम की करबो ढोंगा टका भारी जिया चल ना ले ले चल चल ना आब एकरा हम की करिए हे रे हे सुनै नहि छी तखन तऽ कहै छियौ चल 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 या सुन लिया ले आ सीधा हो ना अरे हे भगवान ई कतऽ हम फँसि गेली कहै छलियै छौड़ा के जन्मे लगता साँस सनक के हमरा कपार में धऽ गेल आब केना हम उठब अरे अब उठब केना हम केना दम लगबियो हेरो हेरो आब हमर बुद्धि नहि हेतै बुझाइए अरे हेरो हेरो कहै छलियौ तोरा रे अहूँ नहि सकबो तू हमरा मारि देबे हम बुझै छियौ अबे अबे गिरा देलियै कैला के नहि सकै छै अरे एहि पर चढ़ल चली जा हमरे पर चढ़ल चली कि जमीन पर बैठल चली जाए रे तब उठा उठा ना बाप, हमरा तऽ ए बौआ रे तोरा आबै को छै या नहि आबै को छै हम चल लियो आब हमर बच के बात नहीं। ए रे उ नहीं सकबो तोरा हम तोरा लगबो कह द नहीं तो केना के गोली मारि गेलो जे तोरा ले तोरा जो हे भगवान ले या बुझाइए हम सात तक में नहीं जीव अरे अरे लाठी अरे रुक रे हाँ, ले रे बुआ रे कनी देर रुक रे अले हे बा अरे लाठी चारी लगे नहीं जीवा ला बुढ़बा हो अब के हन बेटा बा, ओहने धिया पुता जन्मौतै देखी लडुआ हम कह दै छियौ हमरा दिमाग खराब नहीं कर हम अपने परेशान छियौ हमरा कथी तू दिमाग खराब करबा तोरा कथी दिमाग खराब होतौ ले हट, हमरा तोरा जाय बेटा के जेहन बंट के जन्म दऽ देलकै हेलो पहुँच छै ने तो सोना छी हमर लग वएह सोना छै बुझलियै कि नहि अरे या तऽ सोना उठबऽ के पूछै छै कुछ कुछ तऽ भरै छै तोरा कहलियौ कहलियौ तोरा कहलियौ उठाबै ले, आइ। 50 60 किलो के केन गिरा गिरा पड़ै देखी चल चल एकर बात नहीं बोल। अब बुढ़बा आ, हे कह दै छियौ देख लडुआ तोरा हम समझा दै छियौ निमन बात नहीं हमर सबके बेटा हेलो तोरा कह दै छियौ हम समझा दै छियौ बात बुझला कि नहि कहाँ गारि पढ़ै छियै कहाँ भाइ बाबू चल, खाइ चल। छियै सुन या तऽ ई आगे जेहने बाबा हेतै हइने पोता हेबा। देखबी कहियौ अरे मार दे बुआ रे मार ओ कैला मार तऽ पहिले सुन ने कहै छै सुन ने निमने बात कहै छी हम कहै छी हमर सबके बेटा के देख तार का चक्का लम्बा आ तोहर बेटा कोन करम केलक जे ए राव तोहर बेटा तोरे काज लगो हमर हमरे काम लगा चल बुआ चल कथी भेलै कथी हमरा देखियौ दिमाग ने ना हे, खा देखियौ या भौजी देखियौ ने देखियौ ने एक बीता के छौड़ा है एकर पोता आ ई बढ़बे ने करे बढ़े ने बुढ़ा या ढाकी ढाकी बिकाय त अहाँके कथी जाय नहीं बिकाय त अहाँके कथी जाय बेचारा उ अपने परेशान है ओकरा कोन गलती हकदुम करे हम कहै छियै ओहने लोग जन्मतै तऽ धिया पुता के देखो उ तऽ जनमेलकै ओकरा कोन गलती भगवाने ओहन देलकै त एकरा नसीबे में है जेहन अपने बांध तेहन एकर बेटा ए फेर कहि दै छियौ तोरा तोरा हम कहि दै छियौ बड़ तू बैठ बुढ़वा ये! तोरा हम कथी कह देली काका एगो बात कहू अहाँके हाँ। अहाँ जे एकरा बंट बंट कहै छी काका के बंट बंट कहै छी अहूँ के केओ कहत नहीं के मौगी आबा त आप कहू जे कहते मौगी मोगिया आबा। यन्ना यन्ना काका हाँ। जी राख लका हाँ त जे कहते ओकरा बंट ओकर बाप बाबा वो राख ध के जीव घींच लेते आँय? हाँ। दोसर के कहबै अहाँ के कहै त बड़ मिरचाई जकाँ लगे है आ दोसर एकरिया के है। कहै है। लग। त एकर हम जे निमन थुथुर बात है, एकरा कहै मुँह छी। नहि लगाबू बुझलियै छोड़ि दियौ हम जाइ छी ई आदमी खराब तू के है। बात नहीं तो केहन करम केला अरे तो एहने छोटा करम कहीं करते के ले चल एहने करम करते एक बीच के अरे राव, कहे कि सुरेंद्र के बात एक बार तू बुझै की ले जाई एक बार समझ में होगी चल मारबा ओ सुन मार मारा जते मारबा से मार लेकिन हम कहबे करबो ओहने बम हे राव, पागल कहे पागल है, ले जा, पागल है। चल एक चक्कर मारे से चढ़नी चल। ए हे ओहने बंट के जन्म दे हे राव तोरा घर तो ना ले जो ना जा तू ले चल ए ओहने बंट बंठा खानदान के बंठा के देखो अगर दया अगर दया अगर ढुनमुन ढुनमुन चले हम कहै छी दिमाग में नहीं आके, आँय? हम कहै दिमाग ककरा में मारि नहीं होइ आय? छै रे देंधा दिमाग खराब के बात नहीं हम कहै छियै जखन बेटा ओते टाके है तऽ ओकर बेटा एते टाके भेलै आ एकरा जे बियाह हेतै तऽ घर गाँव घरमे तऽ ढुनमुन ढुनमुन बच्चा आब चलतै एतनी टा एतनी टा एगो बात कहू हाँ। अहाँ अभी छी ना हाँ। बियाह तऽ नहीं भेल है अभी ग कैला नहि होते हमर धिया पुता तहर गाछ जकाँ हे रे छोटा मोगी है छौरा के रख लिया बात की कहै छी मोगिया हो छै तऽ पाँच हाथ के छियै तोरा जकाँ बंठा थोड़े हे राव तू तऽ हम कहै छियौ ने तोरा कहियो नीक नहि हेतौ बुझली कि नहि हमरा? हाँ तोरा हाँ कहियो नीक भने अहाँ तोरा सबके निमन नहि होतै नहि नीक तऽ हमरो कहियो धिया नीक पुता हेतौ बंठ बुझली भऽ कि नहि जायत तू सब दिन एहने गहने रहबे बुझलिया कि नहि ए, बंठा। मोगिया रहबे ए बंठा चुप ए मोगिया हवा बंठा ए मोगिया देखी ना एक बेर आर कहै दुर्बा ए मोगिया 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 काका सुन ना तू मोगिया रहबे छोटा ऐसा निमन तू मोगिया हे रहता चूड़ी पेन लीता तऽ नमहर बच्चा होइत देखो काका तू जा जा ए देखी ना केना ढुनमुन ढुनमुन चलेगा दया दया एतनी टा चप्पल एकरा घर में अहाँके कोन को दिमाग नहीं आय बड़ बुजुर्ग से ओना ओना बेइज्जत करते हैं बुजुर्ग नहीं हो आया। पिंगला बुढ़वा के पिंगला बेटा है या ओकर ओ पिपही है एगो बात कहू काल के दिन में अहूँ के बेटा बेटी ओन होते तो मोहन कतौ भऽ के गेलै जाने जे कंप्लेन तम्प्लेन पिया के नमहर करबै के जाने है कि ओकरा घर में देखबै सबके चप्पल राखल एतेटा बाऊ के चप्पल एतेटा बेटा के चप्पल एतनीटा पोता के चप्पल आ ओकरा जे धिया पुता होतै तऽ छोटे छोटे चप्पल के काटि के बनौतै हँ बंठा बुढ़बा सुनू ना ओकर घर में तो चप्पल ढुनमुन ढुनमुन वाला हैं। अहाँ के घर में तो कोनो मर्दवा के कपड़े नहीं है एम्हर ब्लाउज फेकल है एम्हर साया फेकल है एम्हर ओढ़नी फेकल है हैं? तऽ तोरा शौक होतै जाके ब्लाउज पहिर ले एगो साया पहिर ले तहूँ गाँव में बुलू कहला हमरा तो मारे है हमरा घर में हमर घर वाला के तऽ मर्दवा के वाला कपड़ा ले है। मर्दवा के कपड़ा ले कैला लू? कह ना बाबू वाला कुर्ता पहना दै छी या माय के तोरा से हम नहीं सकबो हमरा जकाँ कैला जरै छै तोरा तो से हम नहीं सकबो हमरा तोरा से नहीं से हमरा सक। नहीं लागे के हाँ, निकल ओहने गाय बाली छै कि नहि तऽ बच्चो तोहर गाय के मुँह जकाँ हेतौ आ पोता हेतौ तऽ भैंसी जकाँ होतौ आ ओकरो बच्चा होतै तऽ बकरी जकाँ होतै से बुझ गाय मुँह वाली शौकीन खतवा मुंह भाई ओकरा से लगला से बिना तू नहीं लगले ठीक बा